आइ हम अपन दिल के राजा के अपन मन के बात कहि कऽ छोड़बै। एते दिन से सोचै छली कहबै कहबै, लेकिन आब नहि रुकबै। आइ अपन दिल के रानी के अपन दिल के बात कहिए के रहब, जे भऽ जाए। चल ना, कते लेट लगा देली तू, कतऽ छली रही गे? गई कनी सरिता से नोट लिअ लगलियै। हाँ चल जल्दी, लेट भऽ चलि एलै। ओहने कभी काल लेट भऽ जाइत रही तऽ तू पिता जाइत रही। सुनू ने, हमरा अहाँसँ एकटा बात कहऽके छल। कहू ने, कोन बात है? हम अहाँसँ बहुते प्यार करै छी। I love you, I love you. हम अहाँसँ बहुते प्रेम करै छी। अहाँ हमर जीवन साथी बनबै? कथी कहू हम? हाँ ओके। पता है अहाँके, हम अहाँके 4 सालसँ प्रेम करै छी, लेकिन फाइनली आइ हम अहाँके प्रपोजो कऽ देली और आइ अहाँ हमर छी। हमरा साथ चलू डेट पर। साथ? अंशा, हम आबै छियौ। ओके ओके, बाय। खैर, हम बहुते लेट कऽ देलियै अपन मनके बात कहऽ। हमरा किस्मतमे नहि छै। कते हे ट्रैक्टर वाला धान खखरी में धान छोड़ देने, किछु कहै के ला आ कब फटकत फटकत हाथ पाँजर सब दुखा जाय। अखन तक छौड़ा कहाँ एलैया? पढ़ऽ ला जाइ हे। एक बेर भोर खेलक तऽ एके बेर साँझमे आयल। हमरा तऽ मारकुनके डर लगैत रहैया, जर जवान है, देखऽ ने छौड़ा चिक्कन है, कहीं कोइ कुछो कऽ नहि दे। कहुना कऽ भगवानके कहै छै नीक एना से पढ़ाइ एतऽके पूरा भऽ जाय आ ममे लगमे भेज देबै, दिल्लीएमे रहतै, हमर टेंशन तऽ उतरल रहत। जिंदगी में सबको होता है एक बार। आइ रे कतऽ रहै छै? आइ रे खेलियै ने, मुँह चुकन्दर सनके सुखा गेल हो। आ कतऽ रहै छै गे माय? हरियाली से कही ना। हरियाल नहि हो, झूठ बजै छै। तू खाना खेले है? नहि खेलियै। आब नहायब सोनायब तब ने कनिटा खखरी। तोरे दुआरे कहै छी, तू खाली दिन भर काम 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 करै छै। तऽ के करतौ काम, कह ने। एकटा काम करे वाली जे चलि एतौ। काम करऽ वाली? हाँ। या अब हम जाइ छियै तऽ खखरी फटकला नौकर के घर में लाबऽ ला। गे माय, नौकर दिया नहि कहै छै। कथी, केकरा? कोई जे अपन चलि एतै, जे तोरो ख्याल रखतौ आ हमरो ख्याल रखतै। तऽ के है ओहन, ककरा कहिया? आँय, ओ हम नहि जाइ छी। कनि कनि छोट मोट काम के लागे हम जाइ छी दोसर के खोजऽ ला जे ख्याल राख बौआ रो, नहि कहबै हम केकरो। अरे गे, तू हमरा पर ध्यान नहि दै छियै? दै छी की दै छी। कहाँ ध्यान दै छियै माय? आब हम बच्चा नहि, जवान भऽ गेलियौ। तऽ देखै छियौ, जवान भऽ गेलौ, मोछ दाढ़ी भऽ गेलौ, तऽ आब हम कथी करी? तोरा नहि बुझाइ हौ कि बियाह शादी कऽ लियके चाही आब? आय रे, केहन आदमी छै तो। हाँ। अरे बाप बौर गेलै तऽ आब हम कैला दोसर बियाह कऽ लू ग? बुढ़िया की गे, तोहर बात नहि कहै छियौ। हाँ। हम अपन बात कहै छियौ। मर के वाला कहै, कते दिन से कहै छियौ, आइ बजले कि ना? आइ कोन मुँहे सूरज उगलै या ना? हम तऽ चाहै छलियै तोरा मुँह से बात खुले। सुन, कहै छियौ। हाँ। तोरा बेसी हरानो नहि होय पड़तौ। हाँ। कैला कि हम एगो लड़की पसंद कऽ लेने छियौ। पसंद केने छै? हाँ। तोरा बढ़िआँ लगै है? बहुते बढ़िया। ठीक है, तऽ ओकरे से बियाह करा देबो, होतै? माय। हाँ। ओकरा से तू मिलबी? मिलऽ जायब हम कैला? हमरा खखरी के फटकि दे, ओकरा बोला कऽ लाब आ तब हम देख कऽ पसीन कऽ लेब। माय माय माय। अब देखी देखी काम है रे, देह में नौ मन के लागल है। अच्छा, ई काम सब छोड़, तू घरे आ। कई तू आ ना घरे पहिले। या देखो गो काम रे जाना। जा अनसा बुआ, आबि गेली पढ़ि के? हाँ, चलि एली। कैला छियै ना मुँह लटकेने? कहाँ छी मुँह लटकेने? कुछो भेल हौ? नहि कुछो भेलै, पेट दुखाइ। जा तऽ पेट दुखाओ तऽ कहऽ ने जाइ छियौ हम दवाइ लाबि देबौ। नहि, ओनाही तऽ ठीक भऽ जेतै। गैस से दुखाइ। तऽ गैस से दुखायो तऽ शरीर पर ध्यान दै ने। जिहो ने सेहो हटो घड़ी खाइत रहै छी। घरमे का सामान कुछ खाना तऽ खेबे ने कर छी, खाली बाहरे के सामान खाइ छी। हुआँ ने भूख नहीं लगी। अच्छा ठीक है, तो अपन शरीर पर ध्यान देबी। बाबू के केना कहिए हम कि आइ हमर दिल टूटल। अपना खुशी के लागी हम दोसरे के दुखी नहीं कर सकै छी। खैर, जे होती लिखल से भगवान देखबे करे। सजना है मुझे अपने आँखी के लिए, सजना है मुझे अपने अठीबा के लिए, अठीबा के लिए, अपने आँखी के लिए। गे पागल सन का। कथी भेल गो बंठी बुढ़िया? पागल सागल भगल छै की? कह न तऽ मेंटल हॉस्पिटल लऽ जाइ छियौ तोरा हम। तोरा हम कथी बिगाड़ देलियौ कहता? ओने कोनो गीत गबल के कथी पीबा सीबा कथी अठीबा सठीबा कथी कहै छी तू? गे माँ, एकटा बात कहियौ? हमरा ना अठीबा से प्यार भऽ गेल, बियाह करा दे ना। तोरा भगल अठीबा से प्यार? हाँ। आ गे, तोरा संग के बनरी जरे के प्यार करतो गे? तऽ बनरी छी हम गे, एकदम सुंदर छियै। अठीबा जे हमरा देखतौ तऽ देखते रहि जेतौ। तोरा तो हमहूँ ने पसंद कर छौ, तो अठीबा कतऽ से करतो तोरा पसंद? तू तऽ हमरा से जरै छै गे बंठी बुढ़िया। गे, हम तो से जरे छी। आ ई कथी तू बंठी बंठी करने छी? हम भी बंटी भऽ के नै पछत्ती जकाँ जन्मैने छियौ तोरा। हाँ, जिंदगी में तऽ तू एकेटा काम मात्र सही कयने छै, से हमरा जन्म देले ग। नहीं तन कथी तोर काम तऽ सब बेकार के हो। आ गे, केटा काम कयने छी हम? गे my, देख ने गे, आइ दोसर दिन से सुंदर लगै छियौ। कहाँ? देख ने। तोरा से सुंदर तऽ हम लगै छी, देखी। हमरा बुझाइया तोरो कोनो बुढ़वा जरा चक्कर चली है। पागल भगा छथि आइ मतार कोन बात कभी तू सन का आदमी के तोरा तऽ एक बीता जान के छोड़ दे छी, नहीं तऽ सीधा मचोड़ देबो। हे आब जाओ। कौन चीज हो रहा है रे? नहीं कुछ। देख लिया हमने, क्या कर रही थी आए? किताब पढ़े छलियै। पढ़ रही थी? हमको पता है, पढ़ रही थी कि बतिया रही थी छौरा सब जरे से। नहीं भौजी, साथी छले फोन कइने। आजकल तुम्हारा चाल ढाल सब बिगड़ गया है। सुधारोगी कि तुम्हारे भैया को फोन करके कहे पंजाब में? नहीं भौजी, साथी छलियै। ए, हमको ज्यादा उल्लू मत बनाओ, हम भी पंजाब रिटर्न है। कहाँ जा रहे हो? फोन रहा, फोन लाओ ना। हमको सान पत्ती दिखा रहे हो आय? आठी कदर न जाने ऐ पतली कमरिया के आठी। हट करी किया आठी आठी? कोन काम बोल? हम नहीं अहाँ से बहुते लव करै छी। लव करै छै कि लोभ करै छै? ये लोभ नहीं ये ट्रू लव। देख, हम ना तोरा से कोनो लव ट्रू लव कुछ नहीं करै छै, बुझले? हमर रास्ता छोड़ि दे। कैला छोड़ू यहाँ के रास्ता? हम तो हरदम खाली यहीं के पेड़ा तकैत रहै छी। हे, एगो बात कहू? हाँ। हमरा ना यहाँ से लव भऽ गेल है। सुनू ने, अहाँके हम जखन सुतै छियै, सुतबो करै छियै रातिोमे तऽ अहीँके खाली सपना देखै छी। दिनोमे सुतै छी ने तऽ खाली अहीँके सपना देखै छी। हाँ, सुतैत कालमे सपना देखै छै हमर ने? हाँ। आ जागित कालमे कतऽ जाइ हमर प्यार? यानी छी अहाँ हमरा लगने। हट, देख, हम कोनो दोसर लड़की से प्यार करै छियै, तू हमर रास्ता से हटि जो। तोहर दाय लए निकले वाला हो। ये अहाँके तऽ कोनो लड़की देखना ही नहीं होत हमरा सिवाय। अच्छा, अपन मुंह देखने चाहिए ना हमें? हैं? सब दिन डराई नहीं छै अपने? नहीं। लेकिन हम डराई छी। हट। आखी कतबो यहाँ भागू, हम तऽ अहाँके पाछा नहीं छोड़ब। I love you. आबै छी अहाँ। गए रसली, जल्दी कर ना, लोग सब देख ले तू कोई। रसीली, बस आब बहुते भऽ गेलै। आब हमरा अहाँसँ दूर नहि रहैए। तब कथी करबै? कथी करबै? अपना सब जल्दिए शादी कर लेबै। शादी? हाँ। हमर माइयो मानि गेल है। लेकिन हमर भौजी नहीं मानी। नहीं मानी ना, अहाँके भौजी मानि जेतै। हमर माइके पठेबै और हमर माय अहाँ भौजीके मना लेतै। अपना दुनूके शादी कऽ के आब जिंदगी भर संगे रहब। लू हम जाइ छी। कथी भेलो? नहीं कुछ है। ओके। बात भऽ गेल। अनसा, हमर शादी में अहाँ जरूर आयब। होते गाँवे के तऽ छी। ओके, नहीं हम स्पेशल इनवाइट करै छी अहाँके। होते चा। रसीली बाय। हमरा सबके लड़की बड़ पसंद है। हाँ, आ घरो के गाँवे के छी, हमर बेटा के सेहो बड़ पसीन करैया अहाँके ननैद, तो बढ़िया बात है ना। हम लोगों को भी कोई दिक्कत नहीं है। इसके भैया से हमने बात किया तो बोला हमको भी लड़का पसंद है। हाँ, हमर बेटा काटा वाला हेबे नहीं करे। हमरा भी लड़की बहुत अच्छा है, सुंदर सुशील संस्कारी है। तो ठीक है छै, हम बियाह के बात को पूरा फाइनल बुझ ले छी। कैला बेकार में देख ले कनिया, देख ले बर में इम्हर उम्हर करब, मले फेर बियाह करा दियो। अब ओकरा भैया के फोन कर दियो। डेट फिक्स हो जाएगा ना तब इसका भैया पंजाब से आएगा, हमसे बात हुआ है। अच्छा, परसों खान 12 बजे दिन में 12 बजे फाटक बंद हो है, वही समय में भीड़ नहीं रही, तब वही समय में मंदिर ने कह दियो फिक्स भ गेल। हाँ, 2-3 दिन में कैसे आएगा? अच्छा ठीक है, हम बात करे छियै, बात का हम फोन करवा देबी होता। हाँ, तो फोन कीजिएगा, थोड़ा लंबा टाइम लीजिएगा ताकि वहाँ से भी आने में कोई दिक्कत ना हो। हाँ गई चुप ना, बाप रे बाप, बजते बजते तते बात बजे दिमाग में हमरा टन टन चोट लगैया। ठीक है, हम जाइ छी। माथा दुखा गया, लाइए ना दाब देते हैं। नहीं नहीं नहीं, नहीं नहीं दाब, नहीं नहीं दाब। अच्छा नमस्ते, प्रणाम, नमस्ते, जाइए। खुश रहो, सुहागवती रहो। हाँ, अब हमारा भी टेंशन दूर हो जाएगा, बियाह शादी हो जाएगा तो। हमर प्यार आब दोसर के भऽ गेलै। ओ बाबू, ओ बाबू गे माय गे, हम लुटि गेली। कथी भेलौ? बर्बाद भऽ गेलियौ गे बहिन, कथी कहियौ हम। ज्ञान सागे की कहियौ, जकरा हम अपन तन धन मन, हम अपन बाली उमरिया सब ओकरा पर निछावर कऽ देलियै, से कोरी बा दोसरो जोरे बियाह कऽ लेलको। कथी मुँह ताकी छै तू? किया ना गेले हमर दर्द मम्मी ता कते दर्द ने छी। अब हम की कहियौ, हमर तऽ पतली कमरिया के बेइज्जती भऽ गेलौ। ए आज कथी नौटंकी कर छी तू सब? अनसा चल, कलकतिया वाली बजल को गीत गबैला बजल को, ओकर बेटा बियाह क के एलै ता। अच्छा ठीक है, चल चल जाइ छी गे माय गे। आब हम अइले बैठ के कथी करबै? हमहूँ अबै छी। द्वारी के छेकाई पहिने आ बहिनी के दिया उहे दुलरुआ भैया गे। अंशा, कनका बहिन नहीं है, कनका दुआर छेक दही ना। हाँ, हम तऽ साथी छी ने। ए बौआ ए है, छोड़ दे तो सा नहीं बच जा जा मनसा तो ही आ। कथी? कनका दुआर छेक दे। गे केहन छै तू? एकर अथी लाज नहीं होय है? आय हमरा तऽ दिल अपने टुकड़ा टुकड़ा भऽ गेलै, तू किया न गेले हमर दुख? गे तो त काना ले एले शुभ घड़ी में एगो गीत सुना, ओना ने कनबे त निकल जो। एगो गीत कह। गीत सुनैया? हाँ, हमरा बेटा के कोनो विध नहीं छूटक चाही। गाबि दे ने एकटा गीत। सुना। सुनैया? हाँ। मुस्कुराती है नजर, दिल तड़प के रोता है, ये भाई के जब चोट लगती है दिल पे तो हाय दर्द बड़ा होता है। साजन मेरे, साजन मेरे, साजन मेरे, साजन अपनी सौतीन सजाऊंगी, अपने सौतीन सजाऊंगी। अरे करे क्या? अरे बेसी ने तऽ अयला पढ़ा आइ गे भाई हो तो तो ओकरा साजन साजन कहै छी। सुन, कहै छियौ। हाँ। कैला नौटंकी करबी? कैला? ई हमरा से प्यार करै छलिया। बहुते। देख। निकाल। हम अपन दिल के रानी से प्यार करै छलिया, हम बियाह कर लेली आ तू साइड लाग। सार के बियाह करे त जो न घर में कतियन दिल टूटा टूटी करे छा। जा बौआ रौ, अब शुभ काल में शुभ नहीं हम करै छी, जा घर जा। हे कनिका टाइम मिला के हमरो दिसन ताकि ले प्लीज। ताकि लेलियै। ए एक्टिंग के दोकान समझ ना खड़ा। जो घर जो घर जो गए गए हम कहलिए या ई सब होते तहु क्या करै छी? ए निकाल या सा। भऽ गेल, आब भऽ गेल काम। हां, भऽ गेल। सुन ना, ई सबसे बेसी तऽ एकरा करेजा के होतै ठंडक मिलल। हम तऽ इहे से कहै छलियै जो कलकतिया वाली काकी से बात कर गो हमरा बियाह के बारे में, तऽ इहे ने जाइ छलियै। पढ़ाई लिखाई पर ध्यान दही ने, हमर बेटा पढ़ल लिखल है, आ तो कथी पढ़ने छै तू? गे काकी गे, हमरो राखि ले ने, हम खाना बना बना के खिएबौ, ठीक। गोबर पाथि देबौ। ठीक है, ठीक है, अखनी जो, अखनी जो, अखनी हमर पुतहुआ सुन त कते मन में दुख होते। गे गोबर चल चल घर चल। जा। चल, हे, अब गोबर के दुकान। भौजी से भेंट घाट कर, चल जा। गई दैया गई ग, मुँह देखै है हाय ने हमरा बेटा पर मरै छल, भने हमर बेटा बियाह दान कऽ लेलक, खटाउ सब बचि गेल। बौआ रौ ज्ञान सा, आब जाड़ के मौसम चलि एलौ से हमरा डाँड़ बड़ कनकनाइत रहै, कहलियै जाइत दिहे। हम जाइत देबू? तोहर बेटनी जाइत देबू से? ओकरा ओकरा कुछो के गुण नहीं। कथी? कुछो के गुण नहीं हो, सुनले? हमरा गुण नहीं है गै? तो कथी गे, हमरा एहन गुण है से हम कते नीक नीक गाना रै छियै गबैत। आगे तोरा में गाना गावे के गुण हौ? हाँ, तो कथी सुना दिअ? हाँ सुना, गाबी तऽ। सुना दै छी। दिल के अरमां में बह गए, my God. ऐ बाप रे बाप, बड़ नौटंकी वाली सब छै तोहूँ सब। गई कथी हो अहिके गई? बिहान तिहार छै, देख लड़ू मुँहबा गुरे गुरे के जाइ ही, कथी कहै छै नौटंकी वाली सब। हे अंगना घरे ओहिना सुन छी रखने, बेन लऽ कऽ गेल छलै, पूरा टोला में परसलियै, अहाँ सब छियै लुधल सब घरे। गे हमरा लऽ चल न तोरा घरे गे काकी। गई तोरा बड़ दुख लागल हो, ले अच्छी में केरा है खा ले। हाँ लड़ू ले जो, आ हमरा बेटा पर सब नजर उतार तो। आरो दे न गे, घास काटे जैबी तऽ खैबै। गई रह दहने का वो टोल में क्यों ना कते दली दर हाँ पे हो या देखै न कते हा। कथी प्यार नहीं मिलले तऽ की भेलै? आँय बियाह तक के लिए अपने से कीन कऽ जे जना समधिनो घर से पठा देलकै या, आ पूरे टोला में विध कऽ देलियै। कनिया बड़ चिकन है नै? नै गे बौआ, निमन लगलौ बौआ? कोनो गत्तर के तऽ है भगो है नहीं। गै हमरा तू जकाँ सुंदर रहिती तऽ की छलै? एह बाप रे बाप, बड़ चिकन मुँह कान हो। ले ई बुढ़िया हमरा साफे नहीं सही, एक दिना चक्कू लऽ के जेदा भोंके दे। गे तो मर्डर करऽ वाली छी। तऽ कथी हमर प्यार नहीं मिललै ने तऽ हम केकरो नहीं होबऽ देबै। देखी न, हम ओ कनिया के मारि देबी, देखी न पहिने। सुन ले तो कुछो हो तू तऽ भने फंसा दे। गे हम बड़ प्यार करै छलहुँ, सांचो कहै छी। देखी न हमरा करेजा में ढुक के देखी न, टुकड़ा टुकड़ा भऽ गेलै। तोरा करे जब हथौड़ा मार के फोड़ देबो, अभी तो कह देलु हम। तैयारो छै बिखधर, तू तऽ हमरा खुशी नहीं देख सकै छै। आ भो न दिन राति एना कनबू की त कान ना, हम घर से चल जेबो निकल के। हां ठीक, I love you. घरे ने रह, कोनो कतौ नहि करऽ के रौ। देखी लगले छलै अहिया कतौ उड़ि मरल के रौ बौआ। की भेलो, कैला हल्ला करै छै? आय रौ, बियाह भेलो अखन का मामा गाम जेबो ने कलही रौ। हे भगवान, आगे तो हमरा कहलिए पहिले हैं, कहबे तऽ केला ने जबी हम। तऽ ठीक है, मामा छलौआ फोन कयने है, चल नहि सकै है। हाँ। कहलकै कथी बौआ के पठा दही, तऽ सनेस लऽ कऽ जो बेन कहिया दे देलको माय, आ खाइके जे देतौ कनिया के तऽ लेने अइहे जो। एनी से लेने जइए, ओनी से लऽ के अबै। तऽ देतौ तब ना, जो ना कहने है। अब छी कि नहि भेट। ये मार तो कने दिन रात लव मैरिज करै छै, लव करै छै, आ तब कनिया ला खखना है। हे मोहना कारी पोतला ता कतऽ गेल? अरे दीदी हमको भेज दो ना, हम ज्यादा दिन यहाँ पर नहीं रह सकते। क्यों, रहो ना 10-15 दिन। नहीं, हमको वहाँ पर अच्छा लगता है, हमारे वहाँ पर पढ़ाई भी छूटता है। हम अभी डिग्री कर रहे हैं ना, अब एग्जाम आने वाला है 2 महीना बाद। ए फुल, हमको तो लग रहा है तुम्हारा पंजाब में कहीं कोनो छौरा जरा चक्कर तो नहीं चल रहा है। अरे इसको कैसे पता चला रे? का बोली? नहीं बोले, ऐसा कुछ नहीं है, बात है ना पढ़ाई के लिए, बस हमको विदा कर दो आज। हम आज नहीं तो कल जाना है, ट्रेन भी बहुत भीड़ हो जाएगा। अरे रहो ना 3-4 दिन। अरे नहीं तो वहाँ पर हमारा जो पंजाब की स्कूल है ना, वहाँ पर हमको पढ़ाना भी है, पढ़ाना भी जाना है, थियोरी करना है ना, प्रैक्टिकल थियोरी सब ए करना है। हे, ठीक है, परसों चले जाना। अच्छा ठीक है, हम आते थोड़े गांव घूम कर। गांव में का करने जा रही हो, बैठो ना हमारे यहाँ। अरे जाने दो ना, तुम ना घर पे माँ जैसी हो, तुम अम्मा जैसी हो गई। हाँ जाओ, मेरे को भी काम करना है थोड़ा। कई दिन से लटकल लटकल इस बियाह शादी में लागि गेल परेशान। आठीके माय छियै अहाँ के बोलै छी अहाँ हॉस्पिटलसँ की भेलैया आँय कतऽ यै कहि दैया गै माय गै माय ये कोन हॉस्पिटल हाँ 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 होतै होतै ये ये हमरा बौआ के नीकसँ देखू हम अबै छी गै माय गै ये कनिया ये कनिया निकलू ना ये कथी भेल माय ये बौआ के एक्सीडेंट भऽ गेलै या तो ओतऽ हॉस्पिटल लऽ गेलै चलू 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 जमे कुछो छोड़ू कहि दैया।